काजल जे बॉलीवुडके क्षेत्रमे अपन सुन्दरता आ अभिनयके कारणसँ बहुत बेसी चर्चा परिचर्चामे रहै छथि। एक समय छलै जखन काजल ओतेक सुन्दर नहि छलखिन हँ, मुदा अपन अभिनयसँ सब गोटेके आश्चर्यचकित कयने रहै छलखिन हँ। मुदा एखन हुनकर सुन्दरता उमेर हिसाबसँ बढ़ले जा रहल छै। कहबै तऽ एकटा हुनका पर चमत्कारे भऽ रहल छै, लोक सबके कहब रहल छै। तऽ आइ हुनकर फिल्म सबके बारेमे बात करै छी। ओना तऽ हुनकर बहुतो फिल्म सब छै जे बहुत बेसी हिट भेल छै, आ जाहि फिल्मसँ ओ डेब्यू केने छथिन सन् 1992मे बेखुदी, ओहो बॉक्स ऑफिसमे बढ़िएँ चलल छलै। तऽ ओहि डेब्यू सङ्गे सङ्गे किछु फिल्म सबके बातचीत करै छी जाहिमे हुनकर सबके कमाइ केहन रहल छै ओहि विषयमे। तन्हाजी द अनसंग हीरो, जाहिमे काजल सङ्गे अजय देवगन देखल गेल छथिन, ओहिमे भारतमे ओ 279.60 करोड़ कमेने छलखिन, आ वर्ल्ड वाइडमे बात करी तऽ 361 करोड़ कमेने छलखिन हँ। ओकर बाद बात करी दिलवाले, जाहिमे शाहरुख खान साथे काजल फिल्म केने छथिन। दिलवाले फिल्मके सेहो बढ़िआँ प्रशंसा रहलै, बहुत बेसी लोकसब देखने छै, तऽ ओकर कमाइ रहल छै 148.42 करोड़। तकर बाद बात करी माय नेम is Khan, जाहिमे शाहरुख खान साथे काजल छथिन, ओहिमे 82 करोड़ हुनकर कमाइ रहल छै ओहि फिल्मके। ओहिके बाद बात करी फना, फना सेहो बढ़िआँ फिल्म चलल छलै। ओहिमे काजल आमिर खान सङ्गे एकटा आन्हर लड़कीके रोल केने छलखिन हँ। ओहूमे गीत सब सेहो बहुत बेसी चर्चामे आयल छै, तऽ ओहिमे ओ 51.89 करोड़ जते रुपैआ कमेने छलखिन।